हम स्वागत करै छी अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल मिथिला के नगरिया में। एहि चैनल पर मिथिलांचल से जुड़ल हर पाबनि त्योहार के जानकारी, धार्मिक कथा आ पूजा पाठ से जुड़ल जानकारी भेटत। तऽ मिथिलांचल से जुड़ल पाबनि त्योहार के जानकारी चाहै छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ आ नोटिफिकेशन सेहो ऑन कऽ लिअ ताकि कोनो वीडियो हम डालब तऽ सबसे पहिले अहाँ तक पहुँचत। आइ एहि वीडियोमे हम अहाँ सबके माता अन्नपूर्णाके प्राचीन लेकिन पारम्परिक कथा सुनाबऽ जा रहल छी। जे घरमे पारम्परिक नियम निभायल जाइए ओहि घरमे माता अन्नपूर्णाके आशीर्वाद हमेशा ओहि परिवार पर बनल रहै अछि। तऽ चलू कथा सुनू। एक नगरमे एकटा साहुकारके परिवार रहै छलनि। हुनका 5टा बेटा आ 2टा बेटी रहनि। पाँचो बेटा आ एकटा बेटीके विवाह भऽ गेल रहनि। एकटा छोटकी बेटीके विवाह अखन नहि भेल रहनि। जखन छोटकी बेटी विवाह करय योग्य भेलनि तऽ हुनको विवाह एकटा नीक आ धनिक घरमे खूब धूमधामसँ कयल गेलनि। जाहि घरमे ओ लड़कीके विवाह भेलनि ओ लड़का माता-पिताके एकलौता बेटा रहथि। लड़कीके सासुरके लोक बड्ड नीक रहथि। ओ बड़ खुश रहथि जे हमर पुतोहु एतेक सुन्दर आ संस्कारी छथि। ओ अपन पुतोहुके नाम रानी रखलखिन। ओ घरके सब काम धन्धा सम्हालि लेलखिन। घरमे धनक कमी नहि छलनि। विवाहके किछु दिन भऽ गेलनि तऽ सारा तऽ साउस अपन पुतोहुके चौका सेहो सम्हारै लए दऽ देलखिन आ कहलखिन, आब हमरासँ ई रसोई बनायल नहि हैत। आब अपन रसोई सम्हारू आ बना कऽ खाउ आ हमरो दियौ। आ रसोई बनाबैत समयके हुनकर साउसके जे नियम छलनि से ओ अपन पुतोहुके कहि देलखिन। साउस कहलखिन जे रोज नहा धो कऽ शिवजीके पूजा कऽ कऽ रसोईमे जायब आ रसोई बनायब। रोटी बनबैत समय सबसँ पहिले रोटी गायके आ दोसर रोटी कुत्ताके देबनि। ई नियम कहियो नहि बिसरब। खुशी-खुशी अपन साउसके पैर छू कऽ रानी रसोईमे प्रवेश केलथि। पर्याप्त भोजन बनेलथि। भोजन बनेलाके बाद अपन साउस ससुर आ पतिके खिया कऽ अपने भोजन करऽ बैसलथि तऽ देखै छथि जे हमरा लए तऽ रोटी अछि नहि। ओ सोचलथि जे लगैए हम आटा कनि कम सानने हैब ताहिसँ हमरा लए रोटी नहि बाँचि सकल। काल्हिसँ नहि हैत तऽ कनि आओर बेसीके आटा सानि लेब। ओ तखन कनि चावल आ सब्जी खा कऽ अपन पानि पीबि कऽ रहि गेलखिन। दोसर दिन रोटी बनाबय लए आटा सनलखिन तऽ ओ कनि बेसी आटा सानि लेलखिन आ रोटी बनेलखिन। फेर साउस ससुर आ पतिके खिया कऽ जब अपने रोटी खाय लए बैठै छथिन तऽ जा रोटी रोटी खतम अछि, रोटी अहिए नहि। तऽ ओ सोचमे पड़ि गेलखिन जे आइ तऽ कनि हम बेसी आटा सनलहुँ। तऽ फेर कहलखिन अच्छा ठीक है, आइ रोटी घटि गेल तऽ काल्हि कनि इहोसँ बेसी आटा सानि लेब। तेसर दिन कनि बेसीके आटा सनलखिन आ फेर रोटी बनेलखिन। फेर ओहिना रोजके तरह अपन साउस ससुर आ पतिके खिया कऽ जब अपने खाय लए बैठलखिन तऽ फेर रोटी नहि छलनि, फेर रोटी सभटा सठि गेल छलनि। ओ रानी सोचै छथिन जे हम एतेक एतेक आटा बेसी सनै छी तैयो रोटी घटि जाइ अछि। ओ बड़ा चिन्तित भऽ गेलखिन, लेकिन घरमे ककरो ओ कहि नहि पेलखिन। हुनका अपना संकोच होइ छलनि। एक दिन हुनकर सब्जी काटैत काटैत हुनकर रानीके हाथ कटि जाइ छनि। तऽ हुनकर साउस कहै छथिन जे ठीक है, अहाँके आटा सानल नहि हैत तऽ हम आटा सानि कऽ रोटी बना दै छी। ताहिपर रानी कहलखिन जे माँ जी नहि, अहाँ खाली हमरा आटा सानि देथिन, हम रोटी खुद बना लेब। तऽ ओ आटा सानि देलकनि हुनकर साउस आ रोटी बनेलखिन। ओ मोने मोने सोचै छथिन जे आइ तऽ माँ जी बहुत कम आटा सनलखिन, हम एतेक आटा सनै छी तैयो रोटी घटि जाइए, से आइ तऽ रोटी घटबे करत। ई सोचि कऽ ओ अपन रोटी बना लै छथिन। जब सबके खिया पिया कऽ ओ अपने खाय लए जाइ छथिन तऽ हुनका आश्चर्य लागि जाइ छनि जे एतेक कम रोटीमे आइ रोटी अछि केना। ओ रोटीके देख कऽ बड्ड खुश भऽ जाइ छथिन आओर भरि पेट रोटी खा भरि पेट भोजन करै छथिन। तऽ हिनकर हाथ कटला 8-10 दिन तक घाव नहि छूटल छलै तऽ 8-10 दिन तक हिनकर सौंसे आटा सानि कऽ दै छलनि आ रोटी बनबै छलखिन। ताहिके बाद हुनकर जब रोटी बनबै छलखिन तऽ 10 दिन तऽ हिनका बड्ड नीक अपन पेट भरि जाइ छलनि। 10 दिन बाद जब हिनकर घाव छूटि गेलनि तऽ रानी अपने आटा सानऽ लगलखिन आ रोटी बनबऽ लगलखिन। तऽ फेर वएह बात हुअ लगल, ई आटा केतनो सानै छलखिन रोटी हिनका बेरमे घटिए जाइ छलनि। आब ई आओर चिन्तित भऽ गेली जे हमर सासू माँ आटा सनै छथि तऽ रोटी बचि जाइए आ हम आटा सनै छी तऽ रोटी घटि जाइ है, से की बात अछि? आ रोज रोज जे हिनका भूखले रहऽ पड़ल छलनि तऽ हिनकर तबियत बिगड़ल जाइ छलनि, शरीर से घटल जाइ छलनि। घरमे सबके चिन्ता होइ छलनि जे की बात अछि, पुतोहुके तऽ हम कोनो कष्ट नहि दै छियनि, तैयो हिनकर शरीर घटल किया जाइ छनि? तऽ सब विचार केलखिन जे भऽ सकैए हिनकर माता पिता लग नहि लऽ जाइ छियै, हिनका माता पितासँ कनि भेँट करैके मोन हेतनि, से कनि लऽ जाउ, 2-4 दिन रहथिन नैहरमे तऽ हिनकर कनि मोन बहलि जेतनि आ माता पितासँ भेँटो भऽ जेतनि। से सोचि कऽ ओ साउस ससुर अपन पुतोहुके बेटा सङ्गे पुतोहुके नैहर भेज दै छथिन। एतऽ अबै छथिन नैहर तऽ खूब आगत भागत हिनकर माता पिता करै छथिन, खूब मान सम्मान करै छथिन। ताहिके बाद जब रातिमे खाना उना खा कऽ ओ सुतऽ जाइ छथिन तऽ माता पिता पूछै छथिन जे बेटी अहाँके की बात अछि, एतेक शरीर घटल किया जाइ अछि, अहाँ एतेक कमजोर किया भेल जाइ छी, तऽ से अहाँके साउस ससुर ठीक अछि ने, कोनो कष्ट नहि ने दै अछि? तऽ रानी कहै छथिन, नहि पिताजी, ओ लोक बड्ड नीक छथिन, हमरा कोनो कष्ट नहि दै छथिन। ताहिपर माता कहलखिन, तऽ फेर अहाँके शरीर कोमल किया जाइ अछि, अहाँ एते एते कमजोर किया भेल जाइ छी? तऽ रानी अपन सभटा व्यथा सुना देलखिन जे माताजी, हम जे आटा सानि कऽ रोटी बनबै छी तऽ हमर भोजन कमि जाइए आ हम रातिकऽ ठीकसँ खा नहि पबै छी, आ वएह आटा जब माताजी सनै छथिन, जबकि हमरासँ कम आटा सनै छथिन, तऽ रोटी बचि जाइ अछि। से बात लऽ कऽ हमरा मोनमे बड्ड चिन्ता होइ अछि जे हमरा सङ्गे ई की भऽ रहल है। ताहिपर हुनकर माताजी कहलखिन जे अपन सासू माँके कहलियै ई बात कि नहि? ओ कहलखिन, हमरा कहैत लाज लगैए, हम की कहियनि हुनका जे हम आटा सनै छी तऽ रोटी घटि जाइए, अहाँ सनै छी तऽ बढ़ि जाइए, से हमर बातपर विश्वास के करत ई बातके? ताहि चलते हम हुनका सबके किछु नहि कहलियनि। माता कहलखिन, माताजी कहलखिन, नहि, एहिमे संकोच नहि करब, अहाँ सासू माँके सब बात कहि देबनि, वएह बतौता जे आखिर बात की अछि। एनाहिते समझा बुझा कऽ रानीके अपन सासुर भेजलखिन। रानी सासुर अयलथि आ फेर रातिमे ओहिना सब लए भोजन बनेलखिन आ सबके खिया पिया कऽ जब अपने भोजन करऽ गेलखिन तऽ रोटी नहि छलनि। ताहिपर ओ सबके घरमे साउस ससुर अपन पतिके बजा कऽ अपन बनल जे रसोइ छलनि से देखऽ देलखिन आ कहलखिन, देखियौ, हम तऽ सब लए पर्याप्त खाना बनबै छी, लेकिन हमरा बेरमे खाना कमि जाइ अछि, से की बात अछि? आ उएह माताजी छै, माता अपन साउसके कहलखिन जे माँ, अहाँ जे हमरा आटा सानि कऽ दै छलहुँ, ओतेक कम आटा रहै छलए, तैयो रोटी बचि जाइ छलए, हम भरि पेट भोजन करै छली, से की बात अछि? ई बातके हमरा बड्ड चिन्ता होइ है। हुनकर साउस जे छलखिन, रानीके साउस, ओ बुझि गेलखिन जे की बात अछि। रानीके हाथ पकड़ि कऽ लऽ गेलखिन रसोई घरमे आ आटा निकालि कऽ सानऽ लगलखिन। रानी चुपचाप देखै छथिन जे की कऽ रहल छथिन माँजी, आटा एखन किया सानै छथिन। आटा सानि कऽ आ ओहिपर रानीके साउस अपन हाथके पाँचो अङ्गुरीके निशान बना दै छथिन आ हुनका अन्नपूर्णा माताके प्रार्थना करै छथिन। अन्नपूर्णा माताके प्रार्थना करै छथिन आ कहै छथिन रानीसँ, रानी रानीसँ कहै छथिन जे रानी, अहाँके सारा नियम तऽ हम कि रसोई घरके बता देलहुँ, लेकिन ई नियम हम अहाँके नहि बतेलहुँ। इएह गलतीसँ एना भऽ रहल अछि, हम बुझि गेलहुँ। अहाँ जब आटा सानै छी तऽ पाँचो अङ्गुरीके निशान बना कऽ अन्नपूर्णा मैयाके प्रणाम करै छियनि। हुनका ई सब बारेमे किछु बुझल नहि छलनि। ओ कहलखिन, नहि, हमरा ई सब बात नहि बुझल छल माँजी। तब ओ हुनकर साउस पाँचो औंरीके निशान बना देलखिन आटा पर आ कहलखिन, आब जे आटा सानब तऽ अहिना आटा सानि कऽ पाँचो औंरीसँ ओहि आटा पर निशान बना कऽ हुनका अन्नपूर्णा मायके प्रतीक बुझि कऽ प्रणाम करब आ तब रोटी बनेनाइ शुरू करब। तऽ अन्नपूर्णा देवी कखनो केकरो भूखल नहि रखती आ सबके पेट भरती। तऽ ई छल अन्नपूर्णा मायके कथा। अहिना कोनो कोनो रसोईके जे नियम अछि ओकरा करैके चाही। ओ केलासँ अन्नपूर्णा माता प्रसन्न रहै छथिन आ ओहि रसोई घरके बनल भोजन खा कऽ सबके सद्बुद्धि भेटै छनि, जाहिसँ घर परिवारमे सुख शान्ति बनल रहैए। तऽ वीडियो केहन लागल कमेंट जरूर करब आ नीक लागल तऽ लाइक, शेयर आ सब्सक्राइब कऽ मैथिली भाषाके सपोर्ट जरूर करब। हर हर महादेव।